बाप रे बाप, आय सबके खेती पाटि गेल गहूम वाला आ हमरे पूरा खेत है बाकी हैं। आ ई सरबा कहलिए मंगला के तू भिनसरे आया छिपली लऽ कऽ, आय गहूम पटवन करे के है, आ से सरबा बुझाइया घरे में घुसियाल है के पता नहीं। आय एक तऽ हगला गुपर छाउर नहीं दै है, जे करतै से घर के बुढ़बे करतै, बुढ़बे करतै। आय आ जोन करतै घरे में बैसल बैसल रे जोन का घर में, आय जाइ छै के धऽ के ठठा देबै। आय देख देख सरबा जे फोक कटै है से, आय ए रे करिया छबा ए जा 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 बैठा बैठा चेहरा के उठलै से। हाँ जाय रे बाते बेटा लोग सुतै है का अते बेटा। उ छोरी कतऽ गेलै हौ? कोन छोरी रे? ओ एगो छौरी हमरा साथे डांस करै छलै, नाचै छलै, हाँ। हम ओकरा पकड़ि के नाचै छली। बुझियौ कतऽ चलि? बुझियौ लोग सब जे रात के सपना देखै सरवा दिन में सपना देख रहल है का। कतऽ चलि गेलै रे छौरी? कोन छौरी के बारे में कहै छी का? सपना में सपना हेतै छै तू अखन तऽ हैं? तऽ की करियै, तऽ की करियै? कतना सपना देखै तोर बियाह नहि हुए वाला हौ। होतै केना? तू चाहबा तब ने हमर बियाह होतै। तू चाहबे नहि करै छ हमर बियाह होतै तऽ केना हेतै हमर बियाह? लुरि हौ, कोनो लुरि हौ? आइ जे बौक देबै तऽ बौक कमा खिएबही? आँय अब तऽ बूढ़े बूढ़े हम खटि रहल छी का खेती में जे पटवन अखन तक बाकी है गहूम के, आ तू सुतल छी का जूता मोजा लगा कऽ। आँय एना में चलतौ राजपाट? तऽ केना में चलतै? कथी करबै? आँय रे जकरा बेटी के तू बियाह कऽ के लेबही ओकरा खुआबे पड़े है, पियाबे पड़े है, सिंघार पेटा दिए पड़े है, कपड़ा लत्ता दिए पड़े है, उ कतऽ से देतौ? आँय तऽ तू तऽ कमा छी ना खाता छी ना अपना पैर पर हम खड़ा कुछो छी नहि जानै छै बाबू, हमरा बियाह शादी करा दे। देखै छा कते फुटि के हम जुआन भऽ गेलियै, हमरा से छोट छोट के सबके शादी बियाह भऽ गेलै, धिया पुता भऽ गेलै दू चारिटा, आ हम की कुमारे रहबै? आँय रे शादी करे के चक्कर में देखे सुबह उठे छै टी शर्ट चानन टीका लगा ले छै जे कोई छोरी हमरा पसंद करत या कोई घटक के अगुआ बरतुहारी हेतै तऽ हमरा पसंद करेतै, आ से होबे नहि करे है। रे तोहर दोस्त सब छलौ तोरा तुरिया के तऽ सब अपन लुरि बुद्धि सिखलकै, विवाह शादी केलकै, अपन घर परिवार बसा रहले हन, लेकिन तू ओनाहिते पेठुल अनाइत रहि गेला। आँय? से हम कुछो नहीं जाने चाहे। घर आई बैठ लगन के में ताश खेलैत रहै छा। आई लगन में तू हमरा बियाह शादी करा दे, अगर नहीं बियाह शादी करबह तऽ जोहर मोर खा के मरि जेबह तऽ उड़ै जेबह केकरो लऽ के। जा, तऽ लैत जा, रहिहे। जा, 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 जा। लैत रहिहे तू। एहन कदम नहि उठबिया कि तू गाँव घर के लोग सब हमरा दूसत हंसैत रहैया, की कहैत रह पता है? हाँ। सबके भेलै बियाह रे मंगला तोहर जरल छौका पार, कर ब्रह्म बाबा के कबला एहि बेर लागि जेतौ जोगार, कर भोला बाबा के कबुला एहि बेर लागि जेतौ जोगार। दूसै हंसै है आ केकरा केकरा नहि कबुला केलिए, गोसाई केलिए, गोसाई जे घर में तकरा ब्रह्म बाबा के केलिए, भोला बाबा के केलिए, जतऽ जतऽ जाइ छै जे मंदिर पर कबुला करै छै जे हमरा बियाह भऽ जाय, हमरा बियाह भऽ जाय, लेकिन तू नहि चाहै छा कि बियाह हमर होय। अच्छा ठीक है, ठीक है, जब लोग सब तोरा ताना मारे हो दुर्छी दुर्छी करे हो, हाँ। तो तोहर बियाह जरूर होतौ, बुझलही? करा दे भा। हाँ, हम काल्हि खिना जाइ छियै का? काल्हि नहि, अभी के बात कर, अखनी के बात कर। ठीक है, तऽ माइये हम जाइ छियौ। हाँ। आइए लड़की के देखबौ, हम पसंद भऽ जेतै तऽ हाँ। रिश्ता ओतै डन कऽ देबै। ठीक है। ठीक है? जा। आ इएह लगन में कऽ देबै बियाह शादी। एकदम, अगर नहीं कऽ देबा तऽ फेर सोच ल तोरा हम की करब। ठीक। जा, जा तू जा। जो, जो तू तैयारी कऽ कर। ठीक। तैयारी कऽ कर। तू जा, हम तैयार भऽ के रहै छी, तू जा ना। हाँ। तू ना बाहर जा। फाइनल होतै, हाँ। विवाह करा देबो। जा तू जा। जाइ छौ। जा की देखेला। बाप रे बा, अते दिन से बुढ़वा के कहै छलियै तऽ तैयारे नहि होइ छल, आँय, तैयारे नहि होइ छल। आइ कहिना कऽ के जिद कऽ के गेली हन, एकरा पठेली हन कल, आ जेतै ओनी से हमरा लए बढ़िआँ कनिया खोजि के लेबे करतै, एहि लगनमे हमर बियाह तऽ हेबे करतै। तब तक जाइ छी तैयार उयार भऽ के रह तैयार। अरे जींस पैंट पहिर के आई ओहो, चुनरी ओढ़ के आई ओहो, अरे जींस पैंट पहिर के आई, चुनरी ओढ़ के आई, गीत मिलन के गाना है, गाना है, गाना है। हाँ जी क्यों नहीं। अरे तुझको से घर आपको जाना है, तुझको से घर आपको जाना है। अच्छा एक बात बताओ जी। ए, बताओ ना जी, कहो ना। आपके घर में कौन कौन सब रहता है? अरे हमरा घर में के रहेगा? हाँ? हाँ। एगो हम है, आ एगो हमर बेठुला बेटा है, बुझे, आ एगो हमर जे पुतहु है, पुतहु है का बड़की पुतहु, बुझे, आरो कोई नहीं है घर में। अच्छा। कोई नहीं। बेटा पुतहु है, निकम्मा है दोनों। अरे एगो बेटा को जो बियाह किए ना तो वो बहू को छोड़ के दिल्ली में रहता है। अच्छा। एगो लड़का हमको कुमारे है अखनी। हाँ। कुमारे है। अच्छा। बुझे? हाँ। तो तो मैं जा रही है शादी करके तो किसी को तकलीफ नहीं ना होगा? अरे किसी को तकलीफ नहीं होगा, मेरा घर है, घरारी है, संपत्ति मेरा है, तकलीफ किसको होगा? सारा किसको? संपत्ति मेरे नाम लिख देना। हाँ हाँ, मैं सारा संपत्ति आपके नाम लिख दूंगी। बुझे? खाली हमारे दिल में रहिएगा, मैं आपके मन में रहूंगी। अरे हाँ, क्यों नहीं जी, दिल में है तभी तो शादी किए हम। चलिए। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, सब गोटा मेरे की शादी है, आज मेरे यार की शादी है। सब गोटा तैयार भ के रह, बुझलिही? हमहूँ एकदम तैयार भ गेलियै, दूल्हा बनि गेलियै, बीच मांग फाड़ि लै छियै आ झटसन बाबू हमरा लए लड़की खोज के लेतै आ पटसन बियाह हम कऽ लेबै की। आ इहे ठेला से बराती जाय के है सब गोटा। हाँ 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 ठीक है, ठेला से चलो बरियाती की। हाँ। यो मंगला बउआ की बात है, यो आइ पियर पियर एकदम चंदन टीका में तैयार छियै। ये हमार बियाह होय वाला है, बाबू हमरा लगे लड़की खोजला आ लड़की खोज के लेते हम बियाह कर लेबै। केने से चांद उगले यो अहाँ के बाबू के लहा लड़की खोजे? ए हमर बाबू त चाहबे ने कर चल जे हमर बियाह होय, कते जिद केलिए हन, कते बात कहलिए हन, तब जाके बुढ़वा तैयार भेले हन। बउआ तब तो भोज खाला हम भी आब ना। भोज खाला नहीं, अहाँ चलो बराती। बरियाती चलू। कहिया जात बरियाती? अरे आइए जब कहिया जात। हां हां देखै छी। आइए लड़की खोजे गेल, आइयो बरियाती हो जेबा। सब कुछ तुरंते कऽ लेब, चट मंगनी पट बिया। ये गाड़ी पर जेबे बरियाती? हां ये ठेला पर जेबे। चलू तब त बढ़िया है, हम भी आबै छी तैयार हो के बरियाती। तैयार भ के की तैयार छेबे छी, ना बैठ बैठ। अहाँ लोकनिया जेबे, एकरा गोदी में बैठा, गोदी में बैठा एकरा। बैठू अहाँ। हम भी बैठू। हां हां बैठू ने, ये लोकनिया में अहाँ रहबै ना। चल। लेकिन अखन तक हमर बाबू नहीं एले हन, ओना कह के कहलिए चल सवेरे हमरा ला लड़की ल के अइहा, आ से कहाँ रह गेले नहीं रह गेले से नहीं जाए। आय? अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुमको से घर जाना। बाबू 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 बाप रे बाप, अते सुंदर हमरा ला बहू लएले, बाप रे बाप। बाबू तोर पैर की धरा, पैर की धरा, पैर की धरा, प्रणाम कर दा, प्रणाम कर दा, प्रणाम कर दा, प्रणाम कर दा। बाप रे, हम कहियो सोचना हूं ने छले कि एते सुंदर हमरा ला बहू खोज के लेते, आ से कते सुंदर हमरा ला बहू ल के लेते। जा कना के पजियाबै छी तू, किया पजियाबै छी? जा, ई हमर बहू है त हम एकरा पजियाबै नै। आय ये सरवा रे, तोहर बहू नै, ई हमर बहू भेलै, तोरा मैं लगता। तोहर बहू? हाँ। जा चला हमरा ला बहू खोजला, तू अपना ला बहू खोज लेल। हां ए बात ई छलै, जे छलै तोरे खोजला, लेकिन लड़की हमरा पसंद क लेलकै बा, त हम ही क लेलियै, ओना तोरा मैं नै ना छलौ। देखिए ये आपका बेटा हुआ? हाँ यही मेरा बेटा। देखिए ये आपका बाप है, आपके पास भी माँ नहीं है, और क्या कहते हैं ना, पेंशन मिलता है, जमीन जत्था है, हर कुछ है, और आप तो निठल्ला है, कुछ कमाते नहीं है। अरे तो ये हमरा लगा छले खोजेला ना, अहाँ एकरा से किया बियाह क लेलिए? ये बउआ। हाँ। हम उहे तो हम सोचलिए कि बुढ़वा केने से चांद उगला, अहाँ लगे लड़की खोजेला, ई बुढ़वा तो अपने बियाह करके चल आयल। ई बुढ़वा के नीक नहीं होते, पिलवा फरते, कोढ़ी फुट जते, लखवा भ जेते। बस बस बस। अरे ओ नहीं तो तोरा my के होना जरूरी छलै ना, अगर तोरा बियाह जे करबै त बेचारी पैछन के करतै। आय सुनू ना, सुनू ना, एकरा से कैला बियाह के लिए बुढ़वा के मुंह में दांत ने, पेट में आंत ने। हमरा देखियो हम कते हट्ठा कट्ठा उल्लू के अरे पट्ठा। आप हट्ठा कट्ठा उल्लू का पट्ठा है, लेकिन आप कमाते कुछ नहीं है, घर में रहते निकम्मा की तरह, और आपका पिताजी का जो चार चार गो भैंसी है, जमीन जत्था है, ऊपर से वृद्धा पेंशन मिलता है, एक तो दिन कम ऊपर से इनकम, और आपके पास क्या है? क्या दुआरे बियाह किया हमसे? कुछ दिन का मेहमान है लेकिन बेचारा। भगवान तू, भगवान नीक नहीं होता। मैं सारा राजपाट आपके नाम लिख दूंगी। सारा राजपाट जब तक जिंदगी है तब तक एंजॉय करो, और मुझे राजपाट लिख देना, उसके बाद टपक जाना। जिंदगी है ओइला कहै छली कमाओ, देखलियै नहि कमेलै त पछताओ, जाइ छै अपन घर केन बुढ़बा एला। ऐसे नहीं, ये मेरा 17वां हस्बैंड है। मैं बुढ़ा बुढ़ा से ही शादी करती हूँ, जो मरने वाला होता है उसी से सारा राजपाट लिखवा यानी लेती 16 गो से पहले कह के छोड़ दै छियै, आ ई 17वां है। हूँ। तो किया बाप रे बाप। हाँ बौआ, हम तो बरियाती नहीं हुआ। बाप के अलुआ बराती जेबही, देखै छी बुढ़वा बियाह कऽ के चले तऽ की बराती जेबही? जो तू सब जाय जा, जाय जा, कैंसिल भऽ गेलै बियाह। जा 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 जा, हमर बियाह भऽ गेलै या। पहले बजबै छ, फेर भगबै छ। और हम मंगला के शादी में बियाह जाना नहि भऽ जेबौ। हम लोग का शादी हुआ है ना डार्लिंग? लेकिन बियाह तऽ कल रहा, घर में हम तोरा नहि टपे देबा, नहि टपे देबा हम तोरा घर में। हट, हट। ये केकरा बास के दिन भेलै रे? आय जमाने नहि टपे टोके देबा घर में। घर। हे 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 हे, केवाड़ी खोल, नहि केवाड़ी टपे खोल। देबा, किया केवाड़ी खोलबै? अरे हाँ हाँ, आ बियाह केला तऽ जा अपन जतऽ मन घर से खाए, घर से खाए। ओ घर से काय वाला रास्ता में सही बात 10 कर। रुपया दे दो, दे दो। लेकिन वो तो जो है आपको हमर बहिन के न रहते तऽ बहिनो सब तऽ मरि गेलै, पुरान तेसाल भऽ गेलै तऽ। घर छकाइ नहि हम लेबै, घर में नहि घुस देबै, जा जता से लेल हता से अपन दऽ आ ओकरा। ओ my God, ये क्या हो रहा है? बौआ नुनू सुगा, हट जा हट जा, सोहाग रात मनेबै, टाइम भागल जाइ है, बुझल? हाँ, ओ हट हट हट, नहीं कर, तोरा दोसरा बियाह हम करा देब। हम नहीं करब दोसर बियाह। हम कते मन में हमरा ललसा लागल रहे, कते मन में उत्साह जागल रहे कि हमर बियाह होते लगन में, हैं? सब गांव घर के लोग सब दूसरे हमरा हंसे आकर। अरे सुनो ना, क्यों टेंशन करता है रे डार्लिंग? बुढ़ा तो बूढ़ शुरू होगा, दलानी में सुला देंगे, साथ में आ जाना। सुनू ना। हाँ हाँ। कहै छी कि बुढ़वा के छोड़ के चलि जाओ, बुढ़वा के 20 रंग के बीमारी है, हैजा धेने है, टुनकी धेने है, मलेरिया धेने है, टीबी है, दमा है, एड्स है, बवासीर है, हाइड्रोसिन से बढ़ल है, भगंदर से है। अगर एकरा साथे रहबै तऽ अहाँके बीमारी पटि जायत। सही बात, सही बात। ऐसे नीक एकरा छोड़ के निकल जाओ, निकल जाओ। डार्लिंग चलो ना, शुभ नहीं, नहीं, मुहूर्त नहीं, खत्म हो जाएगा। बहुत बीमारी है डार्लिंग तेरे पास में, भुकंदर है, बवासीर है, टीबी है, लकवा है, ये क्या कहीं तो कुछ बीमारी। हाँ, हाँ, मैं हाँ, ऐसा बीमारी वाला की नहीं पास जा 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 जा, अरे ऐसा कुछ भी नहीं है हम। नहीं नहीं, है बीमारी, जिसको पास बीमारी होता है वो थोड़ी कहता है कि मेरे पास बीमारी है। आ साथ में रहबै तऽ पट जाएगा ना। हाँ, हमको लग रहा है दमा हो गया। मैं नहीं नहीं, मैं नहीं टिकेगी, मैं जा रही हूँ, जा रही जा हूँ। जा, चल जा, चल जा। हे हे हे, चल जाओ। ये जींस वाली ये हे। लेला बाप के अलुआ, देखला ने भोगलिया ने भोग देलिया तोरा, लला। सरबा ला। शौक में सोहारी कर ली ना, केला के तरकारी शौक में सोहारी, अब ला। अपना चलते बहू कऽ के ले छली आ तू बेला देलियो ओकरा। हम कतऽ चलि जेबै? हम कतऽ चलि जेबै? बुढ़ारी में तऽ घिउदारी करबा, आ बेटा तऽ जर जुआन पड़ल तकरा कनिको टेंशन नहि, चिंता नहि, कनिको चिंता फिक्र नहि। जा यहाँ से, घर में नहि ठप। दर्शक बंधु, अहाँके टुकुर टुकुर तकै छियै का आय यौ, जेहन कर्म करबै ओहने फल भेटत, बुझलियै? बूढ़ वृद्धा भऽ गेली तऽ आब चाहबै कि बुढ़ारीमे घिउढारी करी तऽ इएह दशा होत, लोक सब एनाहिते मारत पीटत, बुझलियै? ताहि दुआरे कहै छै अपने सबके, जे गलती हम केली ओ गलती नहि करब, जे बेटा कुमार रहतै आ बाप बियाह कऽ के चलि एतै।